बहुत आ ई छोरा कतऽ गेला? क्या ना गेली, हमरा गेला कहै छली खेलऽ जाइ छी, घूमऽ जाइ छी। एते घर में काई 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 रहै छी करी छोरा, एनी टाइम रहै छी हू हल्ला ई के बुझाइत रहै छी। कते आदमी आ जब ओकरा जे है छै काम धंधा करायब कुछो करायब तऽ न होतै। बच्चे में कथी काम करे आ स्कूल हल्ला करे लागी होइ छी ओकरा। जा अर्जुन, कते गेल छलै हे अर्जुन रे, अर्जुन छोरा के कथी भऽ गेली रे? रे कथी भेलौ तोरा? एते रहै छै खाली रहै छै घर में धूम धड़ाका करी द अभी तू देखी केना मनवा रे छोरा। अर्जुन कथी भेलौ? अहे रे बा कथी कर कथी रे? रे पगला रे, गेल छै रे, कथी से? के हन सिखल रे बाप के चुमा लेबे के? आय हमरा तू चुमा लेबे रे? आय मार पप्पा ए बाप नहीं तऽ के भूत देखै छी तू? तोरा कथी भेलौ रे बेटा? छोरा केना करै छी बोजी? अब एकरा से तऽ हमरा डरो लगी छोरा के जे छै। गेल छली कतऽ से कह? नहीं कतो। तऽ ये ना तू कथी कतऽ गेल छली? कमर गेल छली, अरे। वाटर ऑफिस गेल छली? नहीं कतऽ गेल छले तऽ तू हमरा न चिन्है छी जे हमरा चुमा लेबे लागी करै छै? आय रे कतऽ गेल छली से बोल ना। ओइ टोला गेल छली रे? एकरा हम बात कहै छै मुस्कान मारै छै चवनिया। अरे बेटा अरे कत कतऽ गेल छली से कह ना। तू छोड़ू ना, कतौ गेल छली एकरा होइ छी कथी से? अहि रे बा अरे, ये रे, हमरा तऽ रे, डर लगे को रे जाइन। आय दे बेवकूफ रे हम छी रे पप्पा, पप्पा है रे बाप रे, एनी ताकता एनी ताकता ओइ टोला गेल छली केउ केउ कथी देलको खाइ लागी कोनो? नहीं नहीं। तब तोरा कथी भेलौ? कैला तू ओना करै छै सनकल? अहि रे बा ये अहि रे बा ये देख लियै ए, हा, ये हमरा तऽ बुझाइ डाइन जोगिन कह रे देलकै किया। रे रे आय हे भगवान रे तोरा कथी? ये जे ओ बाबू एकरा से तो डर लगी ससुरा हमरा की करती नहीं करती सियान जगह जे है से आ हेलो अब भाग ये छुटलो। छुटलो? भाग छुटलो बा। आँय? घरे छै घरे। घर है? हाँ घर है। अरे का मतलब तू अखन तक होश में नहीं चली तू? पता नहीं ये के कथी में खोल है हमरा समझ में नहीं आबैया। हमरा तो बुझाय कोनो हमर तक केना चले गए रे बेटा, ई लक्षण तऽ डाइन जोगिन के बुझाइ रे। डाइन रे। जोगिन तऽ केओ नहीं कह देलकै। कथी भेलौ तोरा? कथी भेलौ? कथी नहीं भेलै। कथी लागी ओना करै छै तऽ? कैला हमर एगो मन में बात है। कथी? कहता कथी बात? मन में बात तो कह ना। पूरा कर देबो। तो हाँ, कह बाहर देबो, कह ना। निकाल। कह देबो कह। मन से बाहर निकाल। कह ना सब बात हम कह पूरा तो मम्मी के क्रिया। हाँ तोहर मम्मी के क्रिया कह देबो लेकिन तू कह। मांग पूरा कर देबो। अरे बेटा तोहर क्रिया खा के कहै छु मांग पूरा कह देबो, कह ना तू। देखो हाँ ई लड़की निमन है है ना? बड़ सुंदर देखी त बड़ निमन खाना सब बनबी ही। हाँ हाँ खाना बनबी हो मतारी तोहर खराब खाना बनबी हो। ककर बेटी रे? तू केकरो बेटी से छोड़ू ना कथी कह ना। देख में बड़ी सुंदर। हमरा एकरा से बियाह करा लाबा रे ये ई देखिए छोरा के साइज देखियो आ उ जे मोबाइल में लड़की के फोटो तेकर साइज देखी रे। रे मतार उमेर के हमरा उमेर के हो उ छोरी। आ तोरा ई बियाह करे तू बियाह करे वाला छे रे? आय रे तू बियाह करे वाला छे? आय तू तोरा के एहन बुद्धि देलकू रे? आई रे नहीं करा देबो। देखबे तो तू बाहर जाय छी त उहे करे जाय छी छोरी मुगी के पछाड़ पछाड़ कर बियाह करे वाला छे कहता तू कौन एंगल से बियाह करे वाला लगी छे? दूध पिए वाला बच्चा बियाह करतै? पहले के जमाना में नहीं होई छलैया। रे पहले के जमाना में होई छलै तो तू ओहि जमाना में छे कि पहले के जमाना में छे? तू नहीं कहने छो एत बेटा के में। रे हे बेटा उ तोरा अथी के नहीं बुझली कि नहीं? एनी सुन आज चलै छी बाजार त हॉर्लिक्स किन देबै, बॉर्नवीटा पीतै, बादाम जूस किन हाँ, देबौ, रेड बुल किन हाँ, देबौ, जब बड़का भ जतै हे, त पढ़तै। चोको पंच बॉर्नवीटा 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 हाँ हमरा उ सब नहीं चाहिए। हे, तब ने बेटा बियाह करबे तब ने कनिया होतै। हमरा शौक नहीं है बियाह एना करके कर, गोर जतावे सुन, के। ये हे भगवान एना चल तू बाजार में चल आ तोरा जे है से रिमोट वाला हेलीकॉप्टर किन हाँ, देबौ। उ रहिए बेटा खेलिए की? ओहि जाके। आ बड़ भ जेतै हमर बेटा त हे, हेलीकॉप्टर रहतै। आ हाथियो किन देबौ, हाथी पर चढ़ के जाय छै अथी कर। हमरा वही चौरी के सूरत चाहिए, हमरा वो सब नहीं चाहिए। रे बेटा रे किया ये तो बड़का बड़का बात कह देने हो, कत से सीख ले ले है? नहीं कह देबी तम जा छी फांसी लटका। रे बेटा सुन ना, छोड़ दे, मारे दे फांसी, मारे दे। केना मार दी? कि केना नहीं मारे देबी त तू दोसर बेटा जन्मा देबो, लेकिन एकरा छोड़। तो ये हम बेटा तो नहीं होती ना। ये से बढ़िया बेटा जन्माबै। हमर ये बेटा बड़ी नीक है रे बेटा, ये नेन बात नहीं बोलना। बाप है मतार है कथी कहते लोग, कथी कहते समाज में हे। इज्जत नहीं रहते। तोर अब कथी हम मारे छियै? जा। आइए। छड़ा जे किछु कऽ लेतै तब कथी करबै? तू तो ओकरा सम बिगाड़ने छी, बुझले? समझावे के वजह से तू बिगाड़ने छे। और ई कुछ कह लेते कुल लेते कह लेते, थुथने हम तोड़ देबू तोरा। हम कहैत रहै छी जो तू बियाह कर के जो छोड़ी के पाछा घूम घम से कहै छी, ओतबे ने कहै छी जो बुआ पढ़ के रे बुआ ई कीन दे ऊ कीन दे, फुसला फुसला के बेटा के नहीं हमरा पढ़तै। कुछ समझ में नबी की एकरा के आदत लगा देल कि देखू तो उ छौरी के सपना में ख्वाब में हमरा बुझाइए उ लड़कीए के ख्वाब में देख के हमरा रहली चुमा लेते ना। हाँ ये हमरो कहू तऽ बुझाइए। हमरा तऽ डर लगी तो राति बिराति हम अपना लग सुत देब आ नहीं यहाँ अपना लग सुताए। हम तऽ कहै छलियै जे डाइन जोगिन बुझाइ कह देलकी ओकरा। तोरा तऽ कत के गई केहन छे डाइन जोगिन डाइन जोगिन, बेटा बिगड़ल हो पेटे से। तऽ हमरा खा रहा। हाँ तोरा खा हो कि पेटे में से बिगड़ल हो, बिगड़ल घर के छे तू, तोर बाप मतारी बिगड़ल हो तो ना तोर बेटा हमरा बिगड़ल हो। खानदान पर नहीं जाओ ना तऽ हम खानदान के लटका देब। आब बिगड़लू ना आब नीक भेलो। असगरुआ भाई के पलटू भाई? अच्छा हाँ बैठा, कतऽ अयला हा? बड़ टेंशन में बुझाइ छै। ओनाहिते कल घूमे जाइ छलियै तऽ देखलियो, कहलियै जाइ छी भेंट घाट कऽ लै छियै। की कहियो भैया, हमरा तऽ विपद पड़ि गेल दुनू प्राणी पर। आँय विपद पड़ि गेल? कथी भेलौ आ? हो की कहियो, कथी कहल न जाइए हमरा। रे भेलौ कथी? हो भैया की कहियो, एक तऽ एहि वयस में जे है से बेटा भेल। हाँ कथी भेलौ छौड़ा के? हो छौड़ा के नहीं कुछ भेलैया आ ओहि छौड़ा के बहुते कुछ भऽ गेलै। रे तऽ डॉक्टर उक्टर लग नहि लगेलै एकरा? हो बीमारी रहती तब न डॉक्टर लग जबै। ना तऽ तब कथी भेलियै? ना तऽ ओ डॉक्टर से ठीक हुआ वाला है ना धामी से ना ओझा से। कहा दूध पिए वाला, हॉर्लिक्स पिए वाला, बादाम जूस पिए वाला, रेड बुल पिए वाला बच्चा उ हमरा कहै छै कि आ मतारी के कहै छै कि हमरा बियाह कऽ दे आ नहीं तऽ हम फसरी लाग के मरि जेबो, जहर माहौर खा लेबी। कहा तऽ भैया उ छौड़ा? उ छौड़ा ई टेंशन के बात है कि ना? रे वो हने कह दो धिया पुता उ थोड़ी बुझे। अरे मोबाइल में फोटो रखने है, मोबाइल में जे है से फोटो के देख ओकरा माइंड में घुस गेल है माथा में, उ हमरा जे है से चुम्मा लेबे ला करिए जब केहन केहन हरकत करै छलै लड़की समझ के, लड़की समझ के बेचित्रे हरकत करिए, कहे जे हमरा बियाह कर दा वही लड़की से न तो हम मरि जेबो। आब कहा भैया कहीं देवी उवी तो नहीं पकड़ले कि से तो देखैले ना? उ सब नहीं आ घर छोड़ा बंद क के घर में ओकर जिद पूरा करे के लागे ई कथी कहै छै कि हमरा एके गो बेटा है एके गो है, आब नहीं हो जे है से हमरा बेटा के बियाह कर दू अगुवई करू, आब जे है से कहिए दू बियाह बतावा। अरे केना के अगुवई कर? हमरो डर लगी हो नहीं करबे आ मरि जती कुछो जे भऽ जती हाथ से तऽ बेहाथ भऽ जात बेटा। केनो रहते तऽ पुतहु चलते बेटा तऽ रहत ना हो अपन, भैया। किछो तऽ करते ने। हमर सब सुख दुख में तू सब तोरा से सलाह विचार ले। हाँ से तो सब दिन बैठ के बतियाते रहै छी दुनू भाई। एना करा ना चला ना दुनू भाई जे है से अगुवई करै छी, कहीं पसंद भऽ गेली तऽ कऽ देबी। आब तोरा सबके मन हो तो जैसे तोरा पसंद कैला से कथी होतो? हमरा पसंद तऽ भऽ गेलै नै। देखो सुन लह रे 9 टा के बच्चा भऽ के कहीं ना बदलिए। भगवान के एहन बुद्धि एकरा दऽ देलकी के कान आब भरि कहा देने? भैया हमरा दुनू प्राणी के केना अन्न पानी निमन लगतै, जकर बेटा जे है से एते तक ले चलि गेलै कि नहीं पसंद कर देबा तऽ हम मरि जायब, हम ई कर देब हमरा बियाह कहिए तब वो वही लड़की से। आब कहा हमरा सबके अन्न पानी बढ़िया लगतै? नहीं नहीं हाट बाजार के तरकारी बुझी छी जे जैते उ लऽ के चलि एतै। अरे अखनते से तोहर ई हरकत। सुना भैया रे तू जो कथी जो ना ना जाय राखब ना रे उहे बात विचार करै छी तू जो ना, देखै छौ केना बदी छै। एकरा तऽ भूत सवार भऽ गेलै सुनू बियाह ना। के लागी। भैया हम तो कहै छियो चला एक दिन हमरा लगी हैरान हुआ भैया, खर्चा बर्चा हम ये देबो। जइबो करबै अरे उ आ है कतऽ के उ छौरी? हाँ वहे बात तऽ कतऽ पता के लाग जती तू मर तू तऽ ठीक है जाओ। कोनो देश विदेश के लड़की तऽ न होती उ। तऽ ठीक है भैया खर्चा बर्चा हम ही देबो, एको गो रुपया न तोरा खर्चा लगतो। तो एगो काम करो ना तब कहीं शुभ काम में देरी कथी के तैयारी हुआ आ जैसे चलो एना करू हमर नुंगी लाव घर में से, तैयारी हुआ चलो जाओ घर में से नुंगी ताले लाव। हम घरे कहने अबै छियै। होते हम अबै छियै तोरा घर ही। हाँ होते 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 जुलुम कते ई 1.5 बीता के छौड़ा बड़का बड़का बात बजी है, कहै छै बियाह न कर देबा तऽ जहर माहौर खा ले। आ ई मौगी ओकरा से बेसी जिदा तऽ ई भऽ गेली जेना आब धिये पुता न होती, अभी हम बूढ़ भऽ गेली रे ओकरा सन सन हम कए गो धिया पुता जाइ से हम पैदा कऽ लेब। हाँ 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 हमारे बजी हम। अच्छा जग हाँ हाँ कहने हाँ हाँ कहने रहे ये तो घरे में पठा दियो ना घरे पर। हाँ हम घरे पर छी, माइयो घरे पर है, बहिन बहिन गेली कॉलेज चलि अतै आब कुछ देर में चलि अतै। पठा दियौ, पठा दियौ। हँ हँ ठीक है, होतै। हम कते कालमे चलि अतै ओ सब? ए ओकरे सब लग छियै तऽ पठा दियौ ने, ताबे हम सब घरमे बातो विचार करै छी माय से। अच्छा होतै, ठीक है तऽ। अच्छा लू तऽ लू माय गे। अगुआ आबि रहल काजल के। अगुआ आबै छौ? हाँ, हमर साथी है ने उ फेकना। हाँ। ओकरा रही कहने कि मतलब लड़का कोनो देखिया तऽ हमरा कहिया। हाँ। तऽ उहे छलै अखन हमरा फोन केने। हाँ तऽ आब बिछौना उछौना करहो ना। हाँ तऽ आब कनिका तरुआ बघरवा तोड़ि दिअ। हाँ तोड़ि देबै कि उ सब हम कऽ देबै। हाँ तऽ अबै छी, उ सब कहलकै कि से चलि अतै आधा घंटा में कहि के। अच्छा चायो उयो के सब व्यवस्था हाँ है। आ काजलो तऽ बुझाइ चलि अतै आधा घंटा पौन घंटा में ने। अतै अतै, फोनो कऽ दिअ हो ना। तऽ ले तऽ हम अथी बिछान तिछान लगबै छी। हाँ हाँ चल। हाँ तऽ ले चल। चल माय गे। हाँ। ये बुढ़िया कह के कहै छी दूध तू सब लेलही कि नहि लेलही? ले लिए या, अब ये आनि के धैलिए या। हाँ तऽ से है, सब कुछ ओरिया के रखने रहा, दूगो तरुआ सेहो उल्टा दिए ही। हाँ उल्टाबै ना आब अतब तब ना। ले ले हम सब कुछ मिला के धऽ देलियौ ताना सब, बुझलियै कि नहि? हाँ हाँ लोटो धऽ देलियौ ओहि जा। लोटा धऽ देलियै कल पर? हाँ धऽ देलियै। ले भने धऽ देलियै, कुर्सियो छलै, कुर्सियो साइड में राखि। दै छियौ। अच्छा हाँ, राखि दै छी, रुक। लगो। चलो चलो। आ वो ये फटर फटर नहीं बजिए, स्थिर से बैठिए चुपचाप। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अपना ही सब भेलियै अगुआ? जी, जी। आ जा, आ जा, बैसल जा, बैसल जा। बड़ टाइम लगा देलियै। आइए ना, किनका रास्ता पर जे हाँ बारिश खान पानी के समय है, वही पर किनका लेट लागि गेलियै। आ देखबे कर छी अपना सबके रोड कते खराब है। हाँ हाँ से गांव गांव में जे है से रोड में पानी है, थाल है, जब तक टेम्पू रहल वही की भैया। हाँ हाँ एक तो ट्रैक्टर वाला सब और रोड के खींचल। कुटुम की कहू, एक जगह तो जे है से पलटू भैया अपने से जे है से टेम्पू के घिचलक या, ठेल देलिए, ठेल देलिए, धक्का लगा। शरीरो है, शरीर ज्ञान अपन फंस गेल छलै। आ का तो स्थिर से बैठ ना। कथी बौआ कथी? नहीं नहीं पानि तानि पीते? नहीं नहीं पीते, कहलिए जी जी। जे और सुनाओ। और सब सब बढ़िया है, अपन घर ये भेलै। आ घर तो बड़ सुंदर बनल है जी, लताम के गाछी अंकल लतामो फड़ल है। चुप न तू, लताम बात कर, ई बड़का आदमी सब तो चुप ना। आ त कहलिए जी जे से बरिशकाल के समय हमरा सबके फेनु विदो होय के है, त अगाड़ी के बात कल जाओ ना। त अगाड़ी के बात शुरुआत कल जाओ अपने ही तरफ से कि मतलब की केना घर द्वार है लड़का के, की केना है घर द्वार जी। यो महाराज हुनकर बारे में की बुझब अहाँ। ई जेहन अपन घर है ना जी, तो बकरी पशु एहन घर में रहे हिनका दरवाजा। आ हमरा घर से जी जी माल जाल के घरे जे जाबे त मोटरसाइकिल से जाय पड़त, एते बड़का घर है, घर है हम बनैले छी। दूर में, बहुते दूर में कंपाउंड छै। आ मतलब घर द्वार तो बुझ गेली कि एहन टाइप के हाँ। खेती पाती केना है? खेती के बात छोड़ दियो, खेती जी जी कम से कम जी जे 30-35 बीघा छै। हाँ 35 बीघा धन खेती, धन खेती। हमरा खेत में जे है से ट्रैक्टर से नहीं डोजर से खेत जोतबाबै छी। पापा हो वो बटोहिया वाला खेत है। कथि कहै छी बौआ? नहीं मतलब बटैया वाला लगा के और बटैयो लगा 30-35 बीघा बटैया लागल है आ 30-35 बीघा रखने छियै से बात कहलक है। आहा कुटुम मतलब 35 बीघा देने छियै हमर ठिका में बटैया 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 35 बीघा रखने छियै। आयो कुटुम तो 70 बीघा भ गेल। हाँ हाँ 70 बीघा है की 17 बीघा कह देलकै या। आ जे है से गाछी वृक्षी सब छोड़ के 30-35 बीघा के त जे है से हमरा जे है से बगान है। बगान आम गाछी के? आम गाछी, गाछी लुच्ची सब के है। हां हां जमा 105 बीघा होते। मतलब एकेटा बात बुझ लियो ना, ई सबे अपन जमीन देखनो हूं ना। हां अथी पलटू भैया तू जे कहे जा तो हमरा जे है से लाज लगैया। हम कथी कहे कथी? हम स्कूल जाइ छी प्लेन पर बैठ के। हां प्लेन पर? हां त हो न कुटुम त अगाड़ी के बात शुरू कइल जा ना, त एना करल जाओ ना जी जी। जैसे लड़की बजाल जाओ देखाइल जाओ कनी हमरा सब। हां लड़कीए से लगन से शुरू हेतै, शुरुआत हेतै। तो हमरा किछियो नहीं चाहिए कुटुम, अपने ढुक रहो। हां हमरा लड़की चाहिए। हां हां भ गेलै तो होते ने न कोनो बात है, जबकि भगवान अपने के एते सर संपत्ति देनी है। लेकिन कुटुम एक बात कहल हम अहाँ के। कहू ना। हमरा जे जरूरत हमरा बहिन के दे लागे से तऽ हम ना ना किछु नहि चाही हमरा, सिर्फ लड़की के जे है से एगो कपड़ा में विदा कऽ देबै। तैयो होइ छै ने अगाड़ी पछाड़ी ला माय के एकटा एकटा अथी होइ छै, लोन आब होइ छै। अपने ओते जिद करै छियै जी, जी। तऽ जे है से हम ट्रैक्टर पठा देब, हाँ, ओहि पर हाँ। जे सामान होतै से लोड कऽ देबै। हाँ, हाँ, हाँ। कय गो ट्रैक्टर पठवा देब? ट्रैक्टर बेसी नहि, एके गो पठा देबै। एके गो? जी। यौ हम तऽ हम अपना नौकर के 3 गो ट्रैक्टर देने छियै, आ अपने एके गो काज तऽ ठीके है। होते न तऽ आरो एना कहि जाओ कुटुम, लड़की के जे है से मंगाइ जाओ। कनी मेंग बुनी के टाइम में जाबो करबे। अच्छा होते माय हाँ के सुनी छे हाँ के बौआ के पठा त, बौआ के पठा त काजल के लाबै छियो। ले। जल्दी कर, हेलीकॉप्टर है खेत में लागल। भैये जाही। आबि गेलै बौआ, आबि गेलै। दही चाय दे लो न कुटुम, पी ले, पी जाओ ने। छोड़ो हाथ। अब बैस न, एहि पर बैस न। बौआ धऽ दियौ थाली। आ इहे बचिया भेलै। जी। पलटू भैया, केना की देखो ना लड़की के। हाँ तो देखबे करबे की। कहलिए बौआ, अब पूछो ना पलटू भैया अपने से, हम कथी पूछिए? किछु पूछि सकै छी, नहि कोनो बात नहि। तो ही पूछला। आ कहलिए बाप के नाम की ह? हमर पापा के नाम हाँ जोगेंद्र शाह। आ तोहर नाम की भेलो? हमर नाम काजल शाह। आ तोहर भैया के नाम की भेलो? अमर शाह। ए, आ कई क्लास में पढ़ै छा? 11 में। एक एक अरे 11 कते के कहै छै? हमरा की था, हम तऽ 5 से ऊपर जानबो नहीं करै छी, अभी तऽ पीजीए में पढ़ै छी। ए आ होतै तऽ और कुछ पूछो ना भैया। और कुछ पूछो तू अपना तरफ से। हम अपना तरफ से पूछे? पूछू न, निधेक भऽ के अहाँ पूछि सकै छी ने, कोनो अब बात। देखो तू पूछे ले हो तो कहलियो है 4 आदमी के परिवार में जे है से कते चावल लगत, ओहि में धरती तऽ पानी ओते धरे पड़तै। 4 आदमी के परिवार में हाँ, कई किलो पानी में कई किलो चाउर देबो तऽ जे है से सिझतै, से बात। 1 किलो चाउर में 1.25 लीटर पानी। एकदम बिल्कुल सही बात। हाँ एकदम। हमरा लड़की पसंद है। है ना? ऐसी लड़की है ना, है ना पसंद? पूरे देहाती लड़की है, पूरे प्योर देहाती है। जी। अमर। हाँ my. एनिया बता। अच्छा ले आबै छी कुटुम। हाँ हाँ होते my होते, बजबै छी हाँ कनी। होते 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 आबै छी। कुटुम। आहा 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 कुटुम। कहलिए लड़का के फोटो लगायल छियै? लड़का के फोटो? जी। हम लड़का लइए के आयल छी। लड़का लइए के आयल छी? हम सब लड़का लइए के आयल छी। बुझली बात नहीं बुझली। जी नहीं। उठता। खरो खरो पर खरो। साक्षात लड़का भेल। ये लड़का है? हाँ ये लड़का है। रे सार एकरा साथे अपना बहिन के कुटमैती करब। कहाँ हमर बहिन, कहाँ कोर फुट्टा कोरही बा, दूध पिया के उम्र में तू बिया करे बिया करे कोर फुट्टा है। बाप मतारी ये सिखबे है, बाप तो सिखवा लोगी देखा में, आ बेटा हरिया के खपरी आय देखबी तू। हमारे छी तो बड़ मीठ लगी है, बुझाई फूल बरसी ऊपर से और बरसाओ। बरनी बरसई मारो बरनी बरसई रे एने फुट्टा आय। बाप मतारी ये सिखबे है, कते लरम हाथ है। मार एखन अबै छी। चल चल दाब दे। नहीं जाय छी भग भाग भाग भाग। कह त गे माय, एक बिता के छौड़ा के लगाल छले बियाह करे, बियाह करे। हैं? एकरा ई आ भाते बापू सजा केना देले। हमरा तऽ लाठी देखेबे न कल न सार के हम कपार फोड़ दे दिए। आ बापो केन रहे तभी से गोपनीय रखने रहे। आ ओतबे नहीं गे माय, हमरा तऽ एकरा से बेसी तऽ ओहि सार पीत रहल बा जकरा कहने रही उ कथी नाम है फेकना। हाँ। ओकरा कहने रही कि हमरा पठा दिहे, मतलब कनिका बढ़िया लड़का देख के। देखी त दूध पिया लड़का आ के। देख केहन पठाल के ओहि सार के। रुक। हाँ। रुक, हम अभिये जाइ छियै। हाँ, जो। आ कहीं भेटले ने घरे हाँ। तऽ 10 टा बेइज्जती करबै ओकरा। हाँ हाँ, जो जो। रुक, ओकरा देखबै छी हम। चल घर, चल चल। कहाँ ले अखन तक ल कते देर भऽ गेलै? केहन भेलै लड़की? पसन्द अयलै कि नहि अयलै? बातचीत कथी भेलै? मन तऽ हमरो उसुर फुसुर करैया, केहन हमर पुतोहु होतै। देखऽ सुनऽमे फोटोमे तऽ नीके लगै, औतै तऽ खाना उना तऽ कमसँ कम बनौतै। हमर बेटा जेना केलकै ठीके केलकै। बियाह शादी करतै तऽ खाना उना तऽ घरमे बनतै। ले खो ना, ले ले ना, गुंडा छीट दै छियौ। बिना गुंडा के तऽ तोरा खियाइ नहि हो। घर आदमी के करैत करैत फट जा, तोरा बिना गुंडा से खियाई नहीं हो। कहाँ हो? ले देखो। कमाए गए। जा, चले जे। के के नहीं लड़की पसंद पड़ला? के क्या नहीं कल अब तक खुश हो सके दांत वाली जे करबे के जरूरी तो तू करा देले हमरा। ये कथी भेलै एना? एक घंटा भेलै या। त टेर कैला भेल छी? ई घंटा 1.5 इंची के बेटा के बियाह करे के लागी अगुवाई हमरा हो भैया you. भाई, सब बुढ़िया तोरा वजह से भेलुआ। भाई, हम गोर लाग के कहै छु, आब सब काम ला बोले है, सब बोले है, घर देखी लागी आब नहीं बोले है। गोर लगे जो, माफ कर दा। हाँ। हम बदे से माफ, हां गलत। आज दिन से हमरा एहन काम नहीं करी हम। हाँ हाँ। अपना जा घरे आप जा जा जा, हाँ, भाई। ये चुप ना। भेलै चुप ना। कथी? तू हमर बेटा छे, दुश्मन छे, दुश्मन। ये हमरो किछो कहा। के सब चीज बड़ बढ़िया से भेलै या। लड़की पसंद? लड़की पसंद बड़ बढ़िया से भेला, चाय पानी कहला के बड़ भागत भागत कहले। कलकैया। जभिए जे कहल की लड़का के देखाओ, देखा देली भैया ई खूबसूरता के। तुरंते पसंद कर लेलकै। तुरंते जूता बरसावे लगले के मौगी। अरे मारला का हमरो के एकरो। के तोरा तो एक गोट के पेचकस लगे दांत निकाल लेतो। भाग भेली तो तू भले न गेले। हां, सब दांत तोरा हथौड़ी लगे भीतरी ठोक दितो। ये रे बेटा जलमाले होय के आदती में। मम्मी हमरा सिक्का पर चढ़ा देलकै। रे रे, अब कान के बियाह कर लो। नहीं, लड़की देखा भी छे तू आ नाम लगै छै मत। ये फोटो में डेढ़ पिता के छोरा के नाम हंजुआ छोरी से बियाह करती कहता आ जे जे हमरा ये नक के पकड़ के चुम्मा नहीं। नहीं, अब आओ। अच्छा, मार दे। आर बियाह करबी? बोल बोल, अरे बियाह करबी? नहीं ना। हम के छी? पप्पा आ। छोड़। आई में छौरी देखाई हम। नहीं नहीं। ये नहीं देखाई त कैला मारी छी? नहीं देखाई है, नहीं देखाई तो ये सच्ची सच्ची जाग देबू तोरा हम। ये चल गए। ओकरा मरल की त ठीक है, हम के मारला? जे हमरा मारबे कहलक तो बच के भागली ने तो शरीर के हड्डी चल तोड़ दे रे। ये समधी समधिनी केहन छलै? के भान में जाए समधिया समधिनी गई के केहन छै गई, ये कहते लाज भी तोरा जे गु खुआ के मारतौ तो ठीक ठीक। ये केहन छलै त पुतहु त छलै ना। गई के तेल कनिका गरम कर मौगी न तो तेल लगे तोरा ससारबौ। आउ न त। सारी यही बस भी छोरा बियाह के चक्कर में हमरा जो है से की की करवा देलक।